सियाक गाम अर्थात मिथिलासँ रामक गाम अर्थात अयोध्या भार पठाओल गेल अछि। 1100 चंगेराक भार। अपना मिथिलामे एकटा परिपाटी अदौसँ रहलैक अछि जे जखन बेटीक गृह प्रवेश होइत छैक तऽ ओकरा नैहरसँ मारिते रास वस्तु जातक भार दौड़ अबैत छै। से यह परिपाटीके ध्यानमे रखैत जखन अयोध्यामे पाहुन रामक नव आ भव्य मन्दिरमे प्राण प्रतिष्ठा होबऽ जा रहल अछि तऽ एहनामे मिथिलाक हृदयस्थली अर्थात जनकपुर धामसँ भार पठाओल गेल अछि। ई भार जनकपुरसँ आइ अर्थात 4 जनवरीके चलल अछि आ वीरगंजमे रात्रि विश्राम केलाक पश्चात काल्हि भोरे भारतीय सीमामे प्रवेश करत आ तकरा बाद पश्चिम चंपारण, कुशीनगर आ गोरखपुर होइत 5 जनवरी के राति धरि अयोध्या पहुंचत। बताओल जा रहल अछि जे 6 जनवरी के ई भार राम मंदिर ट्रस्ट के सौंपल जायत। जनतब दी जे एहि भारक संग मारिते रास श्रद्धालु लोकनि सेहो चलि रहल छथि। रोचक आ महत्वपूर्ण गप ई छैक जे 1100 चंगेराक एहि भारमे जनकपुरक घर घरसँ लोक यथासाध्य पूरी पकवानसँ लऽ कऽ विभिन्न वस्तुजात धरि देलनि अछि। जनतब इहो जे एहि भारमे मारिते रास गहना गुड़िया, बर्तन भाड़ा, कपड़ा लत्ता, रंग बिरही मिथिलाक प्रसिद्ध पकवान, 51 रंगक मिठाई, दही, मक्खन आ चानीक खराम सहित विभिन्न वस्तुजात सब शामिल अछि।